मिथिलांचल के नंबर 1 चाटगर मजेदार कॉमेडी वीडियो देखऽ के लिए अखने सब्सक्राइब करू आदित्य कॉमेडी यूट्यूब चैनल। और हाँ, सब्सक्राइब तो करबे करब, लाइक करना नहीं भूलब। देखै छी कि अहाँ सब लाइक बहुत कम कर रहल छी, लाइक कमेंट करबे त करब। अभी तक बुझाइ छै सब सुतले है तीन तीन जे छै पानि धर जुड़ शीतल है, छोट देवर है आ कथी कहै छै गोतनी है, तऽ हमही ने जुड़बै। बुढ़ो सुतल है, बुढ़वा के देखिए धक बुढ़वा तऽ लेकिन बड खट भंगरा के चिचिया करते ए तले तऽ हम भागि जेबै दौड़ कऽ। बुढ़वा नींद में सुतल। के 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 श्री जी छाले के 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 ये पानी दो के भागल आई के खेला रे? देखा तो एक तो एते लेट सुतू और ऊपर से सुते न दे है घर के बोखा पोता पोती सब के छे रे? आया तो सौंसे रात ये मुंह में धाय दै छियो। देखा तो बाप रे, की भेलन बाबूजी? कला ना करै छथिन? देखै छियै? हाँ। सुतल छली आ हमरा माथा में पानि धऽ के कोई भागि गेल हन। अच्छा, जुड़ शीतल के दिन है से हिनका याद नहीं है? आ जुड़ शीतल के दिन है। हाँ, आइए है जुड़ शीतल। हाँ। अरे बाप रे बाप, हम तऽ बिसैरे गेल छलियै। हा हा हा। उठथिन दिन भेलैया। अब भोर भऽ गेलै। आ छोटका अच्छा, तऽ हम मैदान कऽ के आबै छी, मैदान कऽ के। अच्छा ठीक है, जयथिन। आ कनिया घर में है? अच्छा, देखै छियै कोन घर में है। ये कनिको लाज शरम नहीं लगै छै। देखै छियै भैंसा के, भैंसा सुतल है केना। भोर भेलै, अभी तक चिपकल छै दुनू। के पानि डाल देलकै ई? राहु सटल बौ नहीं आया तो बौ छूटल नहीं जाइए। भौजी, अहाँ कनि दरवाजो खटखटा के तू रहा के हमे आर केना सुतल रहियै, नहीं सुतल रहियै। अहाँ चेन्ना के लिए तऽ बवाल मचेबै अहाँ तऽ पूरा। ये साइया बहुत अच्छी, कोनो दोसरा कोई है हैं जे बवाल न मचाबै। आ ओन तऽ सुतल जाइ छै कनिया, ओन तऽ सुतल जाइ है। चल नींद में दीदी हमरा सुतै के आदत छै। रुकथिन ना, गोर लागत हथिन ना, ओतका आशीर्वाद लैके खुश रह, दिन खुश छै। रह, खुश रह, जाओ। रात के बहुते लेट सुतलियै रहे ने। हाँ। अच्छा ठीक है, चलू। आब देखियौ, आइ जुड़ शीतल के दिन है, कनि काम उम करियौ। आई कनिया। हाँ दीदी। आइ तऽ जानै छी कि पबनी सन के दिन है, तऽ हम सुति कऽ उठलियै 4 बजे में। आ कहाँ कहाँ गेलियै, दर कोई घरे गेलियै, दर कोई दूरा में गेलियै, गाय महींस सबके जुड़ेलियै, आ तभी तक अबै छै तऽ सुतले है। 3 बेर 4 बेर हम अलियै ढक ढकाबै। आ ई जे हमर देर न से बुझाय से छोड़बे नहि करैत रहियै नै। ओ, अहाँ तऽ नींद खराब कए देलियै। ये हरान करै छथिन दीदी हमरा। हमरा हम बुझल है, बुझल है कि ई घर में रहै छै, देखै छै कोनो काम काज नहि हो जाइ छै, घुसल रहै छै खाली। भरि रात अहाँके गोतनी जे छै ने बतियाबैत रहै छै, की करियै, दुनियादारी के बात होइत रहै छै। तऽ सुनू ना, कहले कि हम जाइ छी तनी टुकला लाबे, आ अथी कथी कहै छै सोहिजन तोड़ि कऽ राखि देलियै, अहाँ ओकरा छील कऽ ताले सब्जी नीक जकाँ बनाउ। आइ दीदी? हाँ। तऽ आजुका दिन सोहिजन खेनाइ जरूरी रहै छै? एकदम जरूरी है। अपन मिथिला के पावन जे छै जुड़ शीतल, ताहिमे उ सब सोहिजन के पबनी, सतुआ, ई सब विध मानल जाइ छै, ई सब खाय के रहै छै, बुझली ना? तऽ जाउ ओकरा बनाउ नीक जकाँ। आ ये सुनो, फेर अहाँ सच नहीं अहाँ जाए तऽ हमर नींद निकलू खराब हमरा कऽ साथे देलियै। साथे बड चलू। मूड खराब भऽ जाइया। कहलियै जे जाउ गाछी वृक्ष सब छै जे छै आम वाला लीची वाला सब, एकरा एक बाल्टी पानी लेने जाउ, कनि ओकरो सबके जुड़ा जुड़ा दियौ। हाँ, जाइ छी, हम जुड़ा दै छी। बाबूजी उठलखिन? हम की कहलियै, बुढ़वा के धऽ कऽ पानी धऽ देलियै देह पर। आब बुढ़वा कहै छै के रे छिनरे साइ, के रे छिनरे साइ। हम तऽ लत्त पत्त लऽ कऽ भगलियै कनिया के, हम भगलियै एनी। आ जाइ छै कनि ओइ कथी कहै छै छोटकी के बाल बच्चा सबके, ओहि अंगना वाली के हाँ, ओहि बच्चा सबके कनि हाँ जुड़ा दै छै की। आ तू उठा, अपने सुति काम हम करब, ठीक अच्छा ना? जाइ छी, ठीक छै दीदी, ठीक हम करै जाइ छै कनि बच्चा सबके बाबूजी से जाइ छी ने आशीर्वाद लेबै ने। हाँ, तऽ कनि गोर अजुका लागि दिन लियौ। हाँ। बड़ा आदमी से आशीर्वाद आ ओ लैके। काकी सब अतै कहीं जुड़ाबे उड़ाबे हाँ। तऽ ओकरो सबके गोर उर लागि लिहे। आइ के दिन के आशीर्वाद बड अथी होइ छै, पुण्य वाला चीज होइ दीदी छै। सुनथिन ना? हाँ। हम तऽ बाबूजी से नहि बाजै छी, कहि देथिन ना बाबूजी के जुड़ा दै लए। अच्छा ठीक छै, हम कहि देबै बुढ़वा। ठीक छै। बाबू। हाँ। कनि एथिन ना। ए सोजन ला देली हन कनिया। हाँ हाँ, बनबै छै छोटके, नहीं एथिन। अच्छा। कनि लेथिन जल आ कनि जुड़ा देथिन। हम जुड़ा दिए? हाँ। अच्छा, पुतोह के? हाँ हाँ। अच्छा, तो पुतोह तो बेटिए होए है की बात की है? कोई रहे लेकिन हाँ, बड़ हाँ। छथिन ना तऽ जुड़ा देथिन। चलो जी, जुग जुग जी। हाँ, और लाख बरस के उम्र हुआ आ जल्दी से जल्दी हमारा पोता पोती के हमारा शकल दिखावा। ठीक छै बाबूजी, गोर लागी। खुश रह, खुश रह, आनंद सुनथिन रह। ना बाबूजी, दूरा पर जैथिन। हाँ, हम जाइ छी। आ कनिया जाउ, सोहन के ताल बनाउ, हम बच्चा सबके जुड़ा दै छियै। बढ़िया से आबै छी, बनायब। बच्चा सबके। सतुआ लऽ के आबै छी। प्रिया, रुका रुका, जुड़ा दै छै। हाँ, कहाँ गेलै धिया पुता सब? ला रे मतारी सब, जुड़ेबो नहि कलको अभी तक। चानी सुखल हो तोहर सबके? आँय रे, एने सुन, ओने कहाँ जाइ छी? कोई कर्मक लूर के मतारी न हो, भरि गाँव है अभी जुड़ाबे के जाइ छै। वही अंगना सब देखी।